बौआ रे। हाँ मैं माथा बांध देले की? ए बढ़िया से बांध दिया, जेना नहीं दूल्हा सजे है हाँ। ओनाहिते हमरा सजा तऽ दिया। तोरा एखन कोनो बियाह करे जाय के छौ? एखन पढ़े ला जाय के छौ। हम चाहे छी कि सबसे स्मार्ट बनू हम अपना स्कूल में आ कॉलेज में। तऽ स्मार्ट नहि छी तऽ कथी छी? हाँ। सबसे खराब छी थोड़बे। देखै छी कते नीक लागै छी। आ कतौ नहि जेबही। हाँ ई देखी काजल ठीक छै ना? हाँ ठीक छौ काजल। हाँ। आ जहाँ भेजै छौ ताहे तू जेबही। स्कूल रहिहे, स्कूल से कतौ निकल। हम कतौ ने भागै छी, हम सरे लगन जाइ छियै, बैठल रहै छियै, सर सँ नहि पढ़ैत रहै छियै हम। बौआ रे, हाँ। हमरा ना सपना छै एकटा की जे हमर बेटा पढ़तै ना तऽ इंजीनियर बनतै। हाँ इंजीनियर बनबै हमे। ताहि दुआरे कहलियै ठीक से जइहे की? आ ठीक कतौ है। एने एने नहि करियही। तखन हम कतौ जेबे ने करबो, हम बैठल रहबो सिर्फ की आ पढ़ैत रहबै। हाँ खाली के मुर्खा सुनलियै हवा पानी तऽ तोरा बड मार मारबो। एते रुपया फेकै छियौ तोरा पढ़ाबे खातिर। ठीक हो मम्मी, जाइ छियौ। ठीक है जो। हैं? जो। ठीक हो। आ ठीक से रहिया। हम ठीक है से, तू ठीक खाली छै। ठीक से रहिया। बेटा के दाय हम बेटा के तऽ एते नीक सजा उजा के भेजलहुँ हन स्कूल। बाप रे, हमरा एतेक सपना छै, हमर बेटा जे अगर पढ़ि लेलकै तऽ हमर सपना पूरा भऽ जेतै। जाइ छियै एखन देखै छियै हम घर दुआरमे। अरे मम्मी तो पढ़ै लए भेजैये हमरा नहि मोन लागैये। अरे पढ़ै लए हमर मम्मी भेजैये नहि मोन पड़ैये। की बतैया तोरा भैया हो मंगरुआ के बो बारा मोन पड़ैया। की कहिया भैया मंगरुआ के बो पूरा भरि गाँव में टोपर देखे में लगे। ओकरा सिवा तऽ हमरा कतौ नजरे नहि आबै कि ओहन कहाँ छै। भगवान कते फुर्सत से ओकरा बनेने है कि ई के पढ़े लिखे तऽ लिखी पढ़बे करे। कहियो माय देलकै 100 रुपैआ, जाइ छियै हम 10 गो कुरकुरिया लए लेबै आ तऽ मंगरुआके बोलू चलि जो आ बैठ के बतियेबै आ खाइत रहबै। थोड़ी हमरा पढ़े पढ़े आ लिखे ने पढ़ि लिखके की हेतै? नहियो पढ़बै तैयो कामे करबै, पढ़बो करबै तैयो कामे करबै। एहिसँ मना जेबै किया ने टाइमे पास करबै मंगरुआके बहुत साथे। अरे कहाँ गेलियै? लाउ ने, कते देर से लाबै छी झोला। बुझियौ कथी करे लगै छी अंदर में? आँय अथी तरंग के पीछे गिर गेल छलै झोला। बुझियौ लोग बाहर में कतौ खोसि के रखे चार उर में, अहाँ घर के अंदर रखने रहै छी। सुनू ना, कहलियै कि आबे घड़ी ने एकटा माजो लऽ लेब हमरा लए। ओ तोरी बहिनी पैसा कौड़ी ने माजा पिए है, बाप करे किसानी या बेटी करे फुटानी। चलो यहाँ से, माजा पिए है बाप की अलुआ। जाओ घर में। तोरी बाय के लागै छै कोइ नहि। भौजियो कतऽ गेलै? अङ्गना घर लागे खाली है। तैयो जाइ छियै तराइ करि लै छी। भौजी, के छी? भौजी। कछुआ बुआ। की भौजी? अरे की भेल, कोनो काम या? काम की हेतै, अहें लगन तऽ एलियै हम। की के काम रहतै हमरा? किया पढ़े की नहि गेलियै या? ए, पहिर के की हेतै? पहिर के- पहिर के की हेतै? देखियौ भौजी, अहाँ लग की लगेलियै स्प्राइट। की गर्मी है ने बहुते, तऽ जाइ छियै हम अपना पिया देब अपना हाथ आ से। बौआ, हाँ। अहाँ हमर कते ध्यान रखै छियै। आइ भोर में अपन घरवाला के हम कहलियै जे हमरा एकटा माजा लऽ दियौ, से हमरा डाँटि डपर के भगा देलकै हन। कते ख्याल रखै छियै हमर। अहाँ के लिए तऽ हम की नहि आनि देबै, ये हमरा पिया दिअ ने कनि। ठंडा हाँ? बड़ा बड़ा सुपर लगै छै, बुझा है? अहाँ पियाबै छी ने हमरा बड़ा में। हमरा ये गोरी दुल्हा बनाओ, दुल्हा बनाओ, ये दुल्हा बनाओ। कबै तऽ खानमो बना देब, कबै तऽ गोरबो दबाई देब। अये हमरा ये नक नहीं दुल्हा न मिलत, डिबिया लके गोरी खोइ जले, कपड़ा लत्ता सब धोई दे, अब रतिया में ये से जी सजाय दे। बड नीक, बड कते नीक गाना लगल भौजी। हाँ, हाँ। पता है अहें लए हम अपने गाना छुपा छुपा के गाबै छियै। सुनू ना, बोलू ना। कहलियै कि हाँ। डेली डेली जे आबै छी तऽ कनि हमर घर के काम काज कऽ देब। जे बर्तन कबै, खाना कबै, कपड़ा कबै, सब कनि हमर दे। गोरो दबा दियौ। गोर लाबू ना, अभिये दए दै छियै। हाँ, रुकू, रुकू। रुकी, हमरा क्या करै छियै? अरे बड़ आदमी। बाबा, पता है अहाँ ले हम नहि पढ़ती। जा जा तू अब तू बुझे छौ हम करे ला हमरा आंगन घर द्वार में। ए भैया, ये सब। स्वाइत कहि कि तू साला बेरी बेरी हमरा अंगना घर द्वार में किया आबै छै आँय? पढ़ाई लिखाई सबके ओ तोरी बहिनी देख लहा आइ के ये तोरा हम ठंडा नहीं आन के देतै छौरा मरवा से ठंडा ठंडा पे तू लोहा गेल। नहीं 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 भौजी रुपया दे खाली हमर दुला गेल। देख लहा तू कहिए कि हम ऐसा करी बहिन सिर मारे केना चला ले स्प्राइट लाके देबी तब हम लाके देलिए त मारो मारो बाबू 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 हम नहीं आन के देली त बड़ा अथी। जाओ भैया अरे बोला ना रस्सी ला रस्सी ला इसरा के ता बांध के। हां भाई की भेलै की भेलै की भेलै? ई सरवा देखा ना हमरा कनिया के स्प्राइट ला के पियाबै छलै मुंह के। नहीं भैया आज पर आजकल के भौजी खरीद के आन देल हमरा। दिए भौजी एकर घर वाला आन आन के देते ना तू के ला दे आन के देलिए। तू एहन एक काम करत तू एकरा माय के बजी नै आवा त पूर्व भैया ठीक है भैया के लगाबै छी। ई सरवा हम बेरी बेरी भैया गोल के मार भले तू मारा तू बजी नै आवा बजी नै आवा बजी नै आवा बजी नै आवा सरवा भैया तब ओकरा हम बटबै छियै 3 फुटिया हो ना बड़ा कहे कि हमर बेटा पढ़े लिखे है नाम रोशन करते सर इहे नाम रोशन करे तू हमरा अंगना में आबै छै ये तोर कॉलेज हो स्कूल हो। के भी बच्चा स्कूल नहीं आया है। आज जाते हैं सबके घरे घरे, आज इंक्वायरी लेंगे कि पढ़ने के लिए क्यों नहीं आता है। और जब स्कूल में ड्रेस का पैसा आता है तो बोलता है कि हमारे बच्चों को पैसा नहीं दिया ड्रेस के, हमारे बच्चों को पैसा नहीं मिला, तो लड़ने के लिए आ जाता है। और ख़ास करके जो है सो हाँ, क्या नाम है, चुनमुनिया देवी। हाँ, चुनमुनिया देवी का बच्चा खास करके पढ़ने के लिए नहीं आता है, उसका एब्सेंट ही एब्सेंट रहता है। आज उसको घरे जाके इंक्वायरी लेते हैं पहले और उसको हम टाइट करते हैं। हमर बेटा है तो स्कूल से पढ़ के खाना उना खेते फेर से ना तै द्वारा कले करे साफ सफाई करै छै बर्तन उर्तन राखि दै चुनमुनिया छी। देवी का यही घर है क्या? हां के छी? अरे हम है, चुनमुनिया देवी के ही घर है। हां इहे घर छै। आप ही है चुनमुनिया देवी? हां सर प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। अरे बताओ तो आप लोग कैसा आदमी, मूर्ख चपाट आदमी है, बाल बच्चा को आप गाइडिंग नहीं करते हैं, पढ़ने लिखने का ही नहीं भेज रहा है स्कूल। सर हम बच्चा के तो भेजने छलिए हां। 30 दिन में ये 4 दिन भी नहीं आया है, हैं? 26 दिन उसका एब्सेंट है। आज छात्रवृत्ति वाला पैसा मिलेगा ड्रेस को तो लड़ने के लिए आ जाइएगा मास्टर से, हैं? तब कहिएगा कि मास्टर साहब कैसा आदमी है, बोंगो पोता पैसा हमारे बच्चा को नहीं देता है। अरे केना बात करता है, हम ही पढ़ने के लिए नहीं आता है, मास्टरे पे इल्जाम लगाता है। एको दिन है तुम्हारा बच्चा आया हुआ, देखो तो हैं क्या दिन हाजिर बना हुआ है। बच्चा क्या है तू रे, हाथ गोड़ तोड़ देगा। जुलुम भागल ये की कहू ना ना ककरो बच्चा नहीं खसल है नहीं ये ये की कहू मंगरुआ के बाबू जरे अहाँ के बेटा धरा गेल। धरा गेलै? हाँ। मतलब की भेलै? की कहू अहाँ के बेटा पढ़े लए गेल छल ग। हाँ। नहीं पूछू ओकरा अंगना में पकड़ा गेल ग। ओकरा अंगना में पकड़ा गेलै? हाँ ठंडा ठंडा पीबै छल ग। ठंडा ठंडा पीबै छलै? हाँ ठंडा स्प्राइट पियाबै छल ग। केकरा पीबै छलै? ये मंगरुआ बहू के। केता केता मंगरुआ बहू के? हाँ। गे मैया के घूम के मारला है, जे कहू से न पूछू, उठा उठा पटक पटक के मारला ग। बाबू बाबू हम बेटा के भेजने लगे स्कूल पढ़े। हाँ। इतना गो बेटा हमर कुछ नहीं बुझै छलै, अब लोग ई भाषा के छोड़ पढ़ा बेटा के। तब हम कहता है तोरा कि तुम्हारा बच्चा एको दिन पढ़ने के लिए नहीं आता है, हैं? मास्टरे को कहता है कि तुम ही नहीं स्कूल आता है, रोज रोज भेजता है। चलो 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 हम देता है। बाप रे बाप भैया भैया छोड़ दो, बाप ने मर जा अपने बाप भैया छोड़ दो, जान मत पे चला को ऊपर दो भैया बोला भैया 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 कुमार भैया कुमार बापू बापू मरलका दादा हो मरला दादा के हम की भेलै सार के हम गर्दन काटने नहीं रहते नहीं सार कुछ करते ही ना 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 की भेलै देखियो तो ये हमरा कनिया लंगा के की से की करे छलै की केलकै, की भेलै? पढ़े लिखे के उम्र में हमरा कनिया लंगा के पला फुसला के ओकरा साथे हाँ हाँ ही करे छलै। अहाँ सब बतैयो त ई नीक किरदानी भेलै यो एकरा सबके धिया पुता के? सर जी हाँ। आए तो ई बच्चा वाला करे वाला लायक छै एखन ई बच्चा ने छै जवान करे। अरे अहाँ के जे हम कहै छली ग कि अहाँ के बच्चा पढ़े लिखे ला नहीं आवे तो हमरा बात के तुम बाते नहीं मानता था हम नहीं बुझे कि हम छलियै। रोज बच्चा के पढ़ने लिखने रहते हैं। अभी देखो हंसी मजाक कर रहा था पकड़ा गया मारा कि पिटा के नहीं। हम बुझे छलियै जवान दोसर हमर बेटा के पढ़ लिख के बुझे ई मम्मी आय हाय ओ बाबू ने बचा रे बाबू बिना छोड़बै नहीं आय मारने बिना है चुनमुनिया जी। अपन बाप के साथ पहले इतना हम अपन बहू के सैतू अहाँ अपन बेटा के सैत लिया की बुझलिया नहीं? अरे सुनो ना बाबू बच्चा है गलती हो गया है नादान है तुम्हारा अंगना चला आया हंसी मजाक कर लिया भोजा लग रहा था इतना भी आप सीरियस मत लो कि फलाना का भोजाए अति दियोर लागे से वाला पैर होता है हैं? जब जाओ खाली अस्पराट पिया और कुछ न करे बाबू कथी कर रहा था? सर अस्पराट पिया रहा था इसको तो चोटा तुमको अपना नहीं मिला घर हैं? तुम खुद नहीं पी रहा था स्प्राइट पिलाने के लिए। भौजी साथे मजा आता जान से मार दे यो सर बचा लिया यो हमरा यो बचा बचा लिया लिया भरि गांव के मौगी छौरी के छोड़ के हमरा कनिया लंगाल ए, पकड़ो रे, पियाबे ले सरवा के ई मजा हमरा औकात नहीं है। अहाँ सब कहियो त हैं? हम नहीं कुछ ला दऽ सकै छी अपना बहू के हैं? जबरदस्ती चढ़ा दिए अपना कनिया के हम दऽ के तो भ गेलै ना यो बच्चा के भऽ चल गेलै। की अहाँ के दाम बाद में बतायब। हां भौजी खाली अस्पराट पिया और कुछ ना गलत कर तो मजाक नहीं करू। अरे भाई भरि गांव के सबके छोड़ के अहाँ लग किया अरे तो भ गेलै अहाँ लग मजाक किया नहीं छलै ना मजाक चले आप छोड़ देलिए आइ छोड़ देलिए लेकिन आइ दिन के बाद हम एकरा नहीं छोड़ब। ए बेटा के सैत लिए कह दै छी हम बेटा के तऽ चोटा नहीं कर सर चोटा सर सुनू ना अगरा कान पकड़ के उठक बैठक कराओ। उठक बैठक करबे चल करबे हम ए, चोटा आज के बाद फिर इसके आने लायक। ना बाबू ने मर जाम नहीं आवे एकरा हमरा ई चार काट देता है अभी हमरा। चलो कान पकड़ के उठ बैठ करो यहाँ पे उठ बैठ करो कान पकड़ के 20 बार। बाप रे साला सबको करे जो कान में उठाबै जो कान में उठाबै चल के मैं चल चल के बेटा हरामी तो ए चले त से चलो अरे बहिनी बुझा त भरि गांव के लोग के छोड़ के हमरे बौल मिलल छला सरवा तोरा रे हैं तू के तोरा तोरी ई चल एखन हम कपड़ा फोड़ने बिना छोड़ बुझा त साला सबके छोड़ के हमरे कनिया लंगायल छल तोरी बहिनी कोई छौरा मनसा आयल त ओकरा से हाँ हाँ रे ही रे करे छल हैं। देखियौ तैयो दर्शक बंधु इहे चाल छिछा रहतै यो कनिया मनिया के।